नमस्कार, एक बेर फेर से स्वागत अछि नवका वीडियो पर। और अखन हम मौजूद छी अंधराठाढ़ी में, जे पुरनका हॉस्पिटल अछि, तऽ एहिठमा जे है प्रत्येक वर्ष एहिठाम सबसे ज्यादा सेल होइ छै मूर्ति के। तऽ हम आयल छी और देखाबे के प्रयास करै छी की की रेट छै, ओहो हम प्रयास करब जानै के। और मूर्ति सब अखन आधा अधूरा बनल अछि। स्वागत अछि अहाँके। एम्हर कनि कैमरा पर। अच्छा, कोन कोन अपन नाम कहियौ पहिले, शुभ नाम? विनोद पंडित नाम भेल। तऽ कोन कोन डिजाइन छै एहिबेर? देख लियौ, मूर्ति बनल छै, एहि सबमे डिजाइन पहिले पसन्द करबै। और एकटा बात, कते पाइ वाला मूर्ति सब अछि अहाँ सब लग? शुरुआती छै अहाँके 500 से लऽ के 500, 1000, 2000, 3000, 4000, 5000, 10,000, जेहन मूर्ति तेहन दाम छै। अच्छा, ई अहीँके यऽ सब? हँ। अच्छा, ई हम देखाबैके प्रयास करै छी अहाँ सबके, अखन आधे अधूरा यऽ, लेकिन देख लिअ। लेकिन डिजाइन सब ई वाला कते के है यौ? ई 13,000 के छै। अखन बनत तऽ आओर टकाटक लगत, अखन एहिना अछि। अखन तऽ ई अजन्ता मे बनत ने यौ? देखियौ, ई वाला मूर्ति अजन्ता मे बनै वाला अछि, एकर की रेट रखने हियै? अच्छा, एते आदमी सब वीडियो देख के तऽ कन्सेशन हेतै या ओतबे रहतै? नहि नहि, कन्सेशन हेतै। हेतै? हँ। देखियौ, अहाँ सब वीडियो देख के एबै तऽ कम कनि कऽ देल जायत। ठीक है। और देखा दियौ दोस्त पूरा, अखन बहुत जगह जेबाक छै। कनि एम्हर सब देख लियौ, सौंसे मूर्ति सब अछि। और दोसरो ठाम जाइ छी, देखै छी। अहाँ लग एतै तऽ अहाँ कॉन्टेक्ट नंबर कहि दियौ कनि, नंबर दोस्त दऽ दियौ तऽ। कॉन्टेक्ट नंबर, एक मोबाइल नंबर लिखू, 91 99 0 72 414। देखियौ, एहि नंबर पर अहाँ आबिके एहिठमा जे छै हिनका से कॉन्टेक्ट करबै तऽ अहाँ सबके मूर्तिमे जे कन्सेशन हेतै ओ कऽ देतै। आओर प्रयास करबै अहाँ सब। तऽ दोस्त, अखन देखा दियौ, अखन आधा अधूरा सब बनल अछि। तऽ चलू, तऽ एहिठाम देखै छियै कनि। आउ तऽ यौ, इहो सब छै ने यौ, छोटका छोटका बच्चा सब जे करै छै अपन, जेकरा जे भेलै। सबसे पहिले स्वागत अछि। धन्यवाद अहाँके। अपन नाम कहियौ सु। मुकेश कुमार पंडित। और एहिठाम से कते दिन से अहाँ बना रहल छियै मूर्ति सब? लगभग 10 साल से ऊपर। और एहि बेर कोन कोन विचार छै, कोन कोन डिजाइन के आबै वाला है मूर्ति? अखन तक तऽ सामने मे बनि रहल छै और कुछ ग्राहक सब ऑर्डर देने छै, ओ मोबाइल में फोटो छै। अच्छा, ऑर्डरो पर बनबै हँ, छी? ऑर्डर। ऑर्डर पर कते दिन पहिले बना देबै अहाँ? ऑर्डर देते तऽ 7 दिन के बाद। देखियौ, अखन टाइम छै बसंत पंचमी के 14 तारीख के हेतै फरवरी मे। अखन टाइम अछि, एक महीना लगभग टाइम अछि। अहाँ सब अगर ऑर्डर देबै फोटो देखा के तऽ ओहि हिसाब से अहाँके बना देल जायत, सएह ने हँ। यौ? सर। अच्छा, अहाँ सबके ई मूर्ति अजन्ता टाइप के? अजन्ता टाइप। अहाँ लग कोन कोन मतलब डिमांड आबैत रहै छै? अजन्ता, पूरा अजन्ते के डिमांड आबै छै। और रेंज कहियौ, कते रेंज तक मे? ओ सबसे छोटका मूर्ति 500 के अछि, ऊपर जतऽ तक चलियौ। हम अहाँ सबके देखा दै छी, अहाँ कनि देखा देबै कनि आबिके। अहाँ ने देखियौ, ई अजन्ता टाइप मे बन रहल अछि। और एहि बेर नया डिजाइन कुछ एलै कि नहि मन? हँ, कोन तऽ कहियौ ने तऽ, एम्हर कनि कैमरा मे। कलश वाला छै। कलश वाला अछि। ई तऽ सब साल ई डिजाइन तऽ रहबे करै छै ये। अच्छा, ई ई मूर्ति के कते दाम छै? 11,000 रुपया। देखियौ, एहिठाम ई मूर्ति जे देखै छियै अहाँ सब, अजन्ता टाइप मे अछि, एहिठाम 11,000 बता रहल अछि। तऽ जतऽ अहाँ सबके ठीक लगे, आबि के अहाँ सब अपन देख लेबै या, ठीक है। और एहि मूर्ति के यौ? इहो 11,000 के यऽ। और एते वीडियो देख के तऽ कन्सेशन हेतै कि नहि? हँ। हेतै। कन्सेशन हेतै। हेतै। अहाँ देखा दियौ कनि दोस्त, कनि एहि सबमे मूर्ति सबके अहाँ कनि देख लिअ। हमर दोस्त देखा रहल अछि। और देखा दियौ कनि धीरे से, कनि देखेबै। छोटो है, ई नहि बुझबै जे खाली 11,000 मे भेटतै, कमो पाइ वाला सब छै। और एहि साइड देखियौ, सौंसे बनि रहल छै या। और एक चीज, अहाँ सबके प्रशासन के ओर से दिक्कत नहि ने होइया? नहि, कोनो दिक्कत सपोर्ट नहि। मिलैया पूरा ने? सपोर्ट छै। सपोर्ट अछि? हँ, पूरा कियाकि सपोर्ट। कुछ असामाजिक तत्व रहै छै नहि जे नहि नहि, एहन तरहक खराब कोनो करे के प्रयास करैत रहै नहि छै। नहि, एहन तरहक कोनो नहि। प्रशासन के ओर हँ, से पूरा पूरा सपोर्ट अछि। सपोर्ट अछि। देखियौ, प्रशासन के ओर से सपोर्ट छै जे बता रहल अछि। और अहाँ अपन कॉन्टेक्ट नंबर कहि दियौ, अहाँके अगर ऑर्डर लेबाक रहै तऽ। हमर कॉन्टेक्ट नंबर है 8521593009। देखियौ, और अपन नाम तऽ बताइए देने छियै अहाँ। बाकी अहाँ सबके नीक लगल हुए तऽ देखियौ, हमरा हिसाबसँ तऽ एखन तक दू ठाम एलहुँ या दू ठाममे ठीक ठाक लगैत अछि रेटमे। बाकी बनलाके बाद सब लग अलग अलग टाइपके मूर्ति बनतै या ओहिना बनतै, तऽ अहाँ सब आबिके अपन देख लेबै अपना विचारसँ, जे नीक लगै ओ अहाँ सब लैके प्रयास करब। ठीक है, एखन अंधराठाढ़ीमे छी। या अखन दू ठाम देखेलहुँ। या आओर अखन तेसर ठाम अछि, हुनका लग जाके देखै छियै की बता रहल अछि। हँ, अपन नाम कहियौ शुभ। प्रदीप कुमार पंडित। प्रदीप जी अछि। आओर हमरा लगैया मूर्ति देख के लगैया जे अहाँ सबसँ बड़का मूर्ति एहिठाम बनेने छी। जी जी। कोन कोन विचार एलै, कोन कोन डिजाइन के मूर्ति सबके? अनेको डिजाइन आबि रहल छै। अच्छा, अखन ई जे बना रहल छियै बहुते नम्हर बनि रहल अछि दोस्त, अहाँ आप कनि देखा देबै। तऽ एहिके की रेट छै? ई ई हंस पर आबि रहल यऽ या कुछ ई आओर अहाँके छै? नीचे शंख छै। अच्छा। तकर बाद हुनकर साइड में वाहन छनि। अच्छा, देखियौ शंखो पर छै। जी। ई गणेश जी आओर धऽ देने छियै से की नया डिजाइन छै की? नया लुक छै, गणेश और कार्तिक जी छथिन। अच्छा, सरस्वती जी के ई आबैया अपना सपना मे आबैया कि अपने बनबै छियै मन से? अपना मन से। मन से बना रहल अछि। आओर रेट की सब है अहाँ लग? जेना हिनकर रेट छै अहाँके 23,500 रुपया। एहिके? जी। एहिके? एकरो सेमे रेट छै। ई तऽ घोड़ा पर आयल यऽ ने? ई अहाँके रथ मॉडल। अच्छा, रथ टाइप पर अछि। देखियौ डिजाइन देख लिअ अहाँ सब। दोस्त कनि देखा दियौ। और कते तक छोट कम से कम रेंज वाला सब? कम से कम रेंज 3500। कम से कम 3500 अछि। एहिके बाद सब नम्हरे नम्हरे अछि। देखा दियौ दोस्त। ऑर्डरो पर बनाबै छियै? एम्हर दोस्त यौ देख लेलकै? एम्हर कनि ऑर्डर पर बनबै छियै? जी बनै छै। तऽ अहाँ अपन कॉन्टैक्ट नंबर दऽ दियौ, अगर अहाँके मूर्ति पसन्द हेतै आदमी सबके तऽ केना आबि सकैया आओर अहाँसँ केना बात कऽ सकैया, कम हेतै या नहि हेतै? सब हेतै। कॉन्टैक्ट नंबर बता दियौ अपन। 9304391004। अहाँ सब अगर लेबाक हुए तऽ पहिले मूर्ति देख लियौ। एहिठाम 3 जगह तऽ दैया, अंधराठाढ़ीमे तऽ अनेको जगह मूर्ति बनै छै, लेकिन जतऽ जे हमरा मालूम अछि, ठीक है। आओर अहाँ सबके अगर लेबाक हुए तऽ मूर्ति देखियौ, सब अपने आदमी सब छै, तऽ जे जकरा ठाम नीक लगए आओर जतऽ पसन्द हुए, रेटमे कन्सेशन होइ या नहि होइ, नीक पसन्द हुए तऽ ओ अहाँ देखके अपन मूर्ति लेब। बाकी एहि खबरके साथ मिलै छी अगिला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद।